गोबर से की करबै नीप देबै अंगना। कनिया। हाँ बाबू। अखन झाड़ू लगबै छ? हैं? हाँ, 3 बेर तऽ अंगना घर करै छियै ने, ताहि दुआरे कनि भए। अच्छा ल, कोदारि कनि भीतर राखि दहक। कहली पैर हाथ धो लेत ने, खाना लगा दै छियै। नहि, खाना नहि, कनि जाइ छी दलान पर आराम करब आ कनि ठंडा जाइ छी। अगर हेतऽ तऽ एक कप चाह बना कऽ दलाने पर नेने अबिहऽ। ठीक छै। पहिने चाह पी लेब। आ कहलियै जे छौड़ा गपशप केने छल? न, हमरा फोन नहि केलखिन। नम्बर यदि बुझल छह तऽ ककरो मोबाइल लऽ कऽ किया ने कनि एक रत्ती गप कऽ लै छहक? हमरा तऽ जखन फोन करै हिनकर छै मोबाइल पर फोन अयबे करै छै। आ तऽ अबै छै। आ एकेटा मोबाइल छै तऽ हाल समाचार तऽ होइए जाइत होतै। नहि, हाल समाचार होइ छै। जए बेर कहै छै रे बौआ, कनि एक रत्ती कनियोसँ गप कऽ लही, तऽ कहै छै कि बाबूजी, एखन हमरा ड्यूटी पर जाके अछि, एखन लेट भऽ रहल, एखन समय नहि अछि, हम बात कऽ लेबै। आखिर तोरासँ बात किया नहि करै छह? आँय? की पता, भऽ सकै छै कि कोनो हिनकर झगड़ा तगड़ा भेल छल? न। नहि ने? न, कहियो हमर झगड़ा बेटा होने छै नहि जे झगड़ा आँय? 4 दिन बियाह के भेलै आ 4 दिन बाद ओ चलि गेलखिन, तऽ झगड़ा कोन बात के? नहि, हम सएह पुछलियै हँ। एकटा होइ छै जे पुतोहु कोनो एहन बात ससुरसँ नहि कहलक। देखक, हम तोरा पुतोहु बुझिते नहि छियै। हमरा लेल तू पुतोहु नहि, हमरा लेल तू बेटी छह, बुझलह ने? बेटी जकाँ तोरा हम मान आदर करै छियह। बेटा नहि छै तऽ छै, परदेश छै कमायवला। आ अखन नहि कमेतै तऽ कहिया कमेतै? तोरा कोनो चीजके दिक्कत नहि ने होइ छह? ना बाबू। आँय? तऽ जब दिक्कत नहि होइ छह तऽ पुतोहुमे आ बेटीमे की अन्तर? ताहि लऽ कऽ कहलियै, आखिर तोहर घरवला छह, गप कऽ लेल करह, बुझलहक ने? तऽ हिनके मोबाइल पर फोन अबै छै तऽ हिनही ने हमरा बात करै छथिन। हमरा लग कोनो मोबाइल नहि करऽ चाहै छै तऽ की करबै? तैँ हमरा कनि कनि शक होइत रहैए जे की बात छै। लोकके तऽ होइत रहै छै जे कहलक जे बाबूजी, कनि एक रत्ती हमरा जे कनिआँसँ गप करा दिअ। हम ओना कहि दै छियै जे बौआ, कनिआँ नीक जकाँ छौ, कोनो तरहके अभाव नहि छै, कमो रुपैआ पठा, हमरा नहि पठा, तू कनिएके पठा दही। हम एकटा चीज बहुत दिनसँ सोचि रहल छियै, आन बेटा सबके देखै छियै आ कि कनिआँके अपना सङ्गे बाहर लऽ जायके लेल हमेशा कहैत रहै छै। अपने नहि कहलक तऽ दोसरोसँ कहेलक, कनिआँके सङ्गे लऽ कऽ जायब, कनिआँके सङ्गे लऽ कऽ जायब, दिक्कत होइए। गेला एते दिन भेलैए, ई एको बेर नहि हमरा कहलक हँ कि बाबूजी, हमरा दिक्कत होइए, हँ, कनिआँके जे छै से भेज दिअ या ककरो हाथे भेज दिअ या हम अबै छी। हमरा एहि चीजके समझमे नहि आबि रहल अछि, आँय, ई छौड़ा एना किया हमरा सङ्गे गप कऽ रहल अछि? हमरो नहि बुझल छै बाबू। तोरो नहि बुझल छौ? हम 4 दिनमे कते बुझबै लोकके? जते हिनकर बेटा छै, हिन बेसी बुझथिन ने। यानी ई बात तोरो नहि बुझल छौ? सार बियाह करै लए तऽ एकदमसँ तंग केने छल। आँय, ओहि छौड़ाके कहै छलै, ओहि दोस्तके कहै छलै हँ, ओहि काकाके कहै छलै हँ जे काका, हमर बाबू बुझै नहि छै, हमर बाबू बुझै नहि छै, हमरा कते दिक्कत ओहिठाम होइए, बियाह जे कनिआँ नहि अछि, परिवार नहि अछि, होटलमे खाइ छी, अपनेसँ बनबऽ पड़ैए। हमहूँ कहलियै कि नहि, ठीके बात छै, बाहरमे नौकरी करऽवला लड़का छै, आब नहि बियाह करबै तऽ कहिया करबै? तऽ बियाह कऽ देलियै। बियाह कऽ देलियै तऽ हमरा तऽ पूरा मन छल जे तोरा सङ्गे लऽ कऽ जैतऽ, दुनू प्राणी सङ्गे रहियऽ। आब तोँ एहिठाम छहक, ओ ओहिठाम छै। आँय, अखने ने सएह बहू सङ्गे रहतै तऽ प्रेम बढ़तै। आ तोरा छोड़ि कऽ चलि गेल। ई बात किया भेलै से हमरा अपनो समझमे नहि अबैए। आँय, हम कए बेर फोन केलकैए तऽ कहलियैए, हम कहलियै कि बौआ रौ, कनिआँके लऽ ने जो बाबू, एखन बड़ दिक्कत छै, एखन डेरा नहि भेटलैए, ई नहि भेलैए, ओ नहि भेलै। एहि बातपर ककरो ठीकसँ बाते नहि करैए। तैँ तोरा हम पूछै छियै जे कोनो तरहके झगड़ा छै? हमरा बाते नहि होइ छै। आ 4 दिनमे बाबू हम की बतियेबै आ की झगड़ा होतै हमरा से? बियाह के 4 दिन बाद ने चलि गेलखिन। अच्छा, यदि कोनो बात छलैए, जेना तू पसन्द ओकरा नहि छलहक हँ, आँय, मानि कऽ चलऽ तऽ कमसँ कम हमरा कहि देतऽ, बाबू, ई लड़की हमरा पसन्द नहि अछि, ई लड़की पसन्द अछि, एकरासँ हम बियाह नहि करबै। फोटो देखेलियै, सभटा लऽ जा कऽ देखा देलियै। कहलक नहि, लड़की हमरा पसन्द अछि। ओकरे पसन्दसँ हम ई बियाह भेलै। तखन किया एना कऽ रहल छै पता नहि। अरे आन लड़का जे बियाह कऽ कऽ अबै छै, एक एक महीना, डेढ़ डेढ़ महीनाके छुट्टी लै छै। आ बियाह भेला चारिओ दिन नहि भेलै, पाँचो दिन नहि भेलै, आ कहलकै कम्पनीसँ फोन आबि गेल, हम जायब, आ चलि गेलै। ई तऽ बात बुझै छै सार छै कने टेढ़, हँ, बदमाश छै, लेकिन अतबो बदमाश नहि छै। अच्छा छोड़, जा, चाह बना कऽ दलान पर नेने आबऽ। ठीक। बुझलह? ठीक। यौ घंटी चाचा, अहीं की बौआ, की हाल चाल? ठीके ठाक छै। नीके छ? अहाँ सब ठीक गामे छी? मे छ? गामे मे छियै। बाहर नहि गेल? हँ। नहि, एखन नहि गेलियै। पहिले आम खा लै छी, ओहिके बाद जेबै। कहन हँ जे अहाँके बेटा जे छै 4 दिन बाद चलि जे गेलै से किया? कोनो बात सुनोमे तऽ बहुत किछु आबि रहल यऽ हमरा, लेकिन हम अहाँसँ पहिले जानऽ बौआ, चाहै छी। ई बातके भाँज तऽ हमरा आइ तक नहि लागल, बुझलह ने? छोड़ा बाहर रहै छलै तऽ हमरा नहि कहए जे हम बियाह करब। दिक्कत होइ तऽ ओकरेसँ, हँ, गाममे जे कक्का सब लगतै तकरा सबके बेटा सब जे रहै छै, सबसँ फोन कराबए तऽ कहै, कक्का, बड्ड दिक्कत होइए। लेकिन बाबू एहि बातके नहि बुझै छथिन। हम बाबूके केना कहियै? पूछै जे की दिक्कत होइ छौ, तऽ कहै जे हम असगरे खाना बनबऽ पड़ैए, काजके लोड बढ़ि गेल हँ। हँ, से बाबूके आब सोचऽके चाही जे बियाह तियाह कऽ दैत रहऽ तऽ हमहूँ परिवार लऽ कऽ अबितहुँ। तऽ लोकसब कहलक तऽ हम बियाह बातके केलियै। बुझलियै, हम बियाह कऽ देलियै। छोड़ाके लड़की देखा देलियै, सारा चीज कऽ देलियै। कहलियै, बौआ, लड़की पसन्द छौ तखने कर, बादमे ई नहि कहिया हमरा। तऽ उएह ने कहि रहल छी। आब तऽ सुनयमे आबि रहल यऽ, देखियौ, गाँव छै, समाजमे छै, 10 आदमी छै। हँ, की की की? केओ आदमी कहै छै जे छौड़ामे किछु गड़बड़ छै, केओ आदमी कहै छै कि लड़कीमे गड़बड़ छै। आब बताउ, केकरामे गड़बड़ छै? से तऽ आब उएह दुनू जानै छै। एकदम एकदम। गड़बड़िए जानै छै। एकदम एकदम। आओर मानि कऽ चलियौ जे अहाँ विवाह केलियै, 4 दिनके बादमे अहाँके बेटा चलि गेलियै, बेटीके तऽ जिन्दगी बर्बाद भऽ गेलै ने? ई बात तऽ छै, इएह बात तऽ हमहूँ पुछलियै। तऽ बेटा सब नहि बात करै छियै? अरे, बेटा सब कहियो कालके फोन केलक, हालचाल पुछलक, हँ, लेकिन कनिया दिया हालचाल नहि पुछैए। पुछियौ। हम कहै छियै जे बौआ रे, एक रत्ती कनियोसँ गप कऽ लही। 4 दिनके बाद तू चलि गेलै अचानक। वएह ने। बियाह कर कुमार जखन रहै तहन अपनायल रहै बियाह कर। बियाह करै लए, हँ। 4 दिनमे केओ चलि जेतै? किछु ने किछु तऽ गड़बड़ छै। अरे बौआ, हमरा भाँजे नहि लगैए सारके की मोनमे छै। ए मतलब लड़की देख कऽ बौआ कहलक जे मांगऽ तांगऽ के किछो नहि छै। हँ, तऽ एकर गहराइमे जइयौ। एकेटा बात कहै छी, गहराइमे जइयौ। बौआ, देखी, बुरा नहि मानिए। हम केला बुरा मानब? जतऽ ओ काज करै छै ताहिठाम कोनो तोहर अपन आदमी छौ? देखू, अपन आदमी छै, लेकिन जे छै ओ कनि दूरमे रहै छै, बुझलियै? लोक कोनो दोसर छौरी संगे चक्कर तऽ नहि छै? देखियौ चाचा, एहि सबके बारेमे नहि पता। जहाँ तक हमरा लागैए, एहि सबके मैटरमे नहि हैत ओ, लेकिन अन्दरके बात अन्दरे जानै छै। बात बुझलियै? तैँ लऽ कऽ अहाँ एक गार्जियन छियै, बाप छियै, अहाँ गम्भीर अन्दरमे जइयौ, पता करियौ एकर। नहि, बात तऽ तू उचित कहै छै बाबू रे। आब दूटा हमरा घर टूटि रहल छै ने। नहि, स्वाभाविक छै। अखन 4 दिनके बाद चलि गेलै, आ गेला जे छै कते दिन भऽ गेलै। आँय, आ नहि यदि एतै घुमि कऽ, ओहीठाम रहि जेतै, एकर जिनगी तऽ बर्बाद भऽ जेतै ने। ठीक छै बौआ, देखै छियै हम। बाप रे, देखियौ, उल्टी करै छियै, कथी भेल? आँय? किछो नहि, बैसत ने। उल्टी लगमे बैसू। बैसत हिम्मत। कथी होइया? माथ घुमैया? हँ। गैस बनि गेल छलै की? की जाने, अचानक से हुए लग अचानक? कहत ने और सब? आओर सब तऽ ठीक छै। कहलियै हन जे बहुत दिन अहाँ लग मेला भऽ गेल छलै, तऽ कनि जाकऽ भेट घाँट कऽ लै छियै। अहाँके देखलहुँ हन तऽ तबियत खराब अछि। कए दिनसँ होइए? 2 दिन से। 2 दिनसँ? तऽ दबाइ नहि खेलियै हन गैसके? न, मंगा लेबै। मंगा लेबै तऽ किया नहि काकाके कहै छियै आनि देता दबाइ? काका तऽ अलगे हमरे टेंशनमे छथिन, की कहियै। की भऽ गेलै टेंशन? जब हमर घरवला हमरा फोन तऽ नहि करै छै। अच्छा। बियाहके 4 दिन बाद चलि गेलखिन। हँ। तऽ फोन तोन करै छथिन तऽ बाबू से हाल समाचार घरके ले लेलन आ तकरा बाद हमरा से बात करला बाबू कहै छथिन तऽ आइ ड्यूटीमे छी, तऽ आइ मार्केटमे छी, तऽ फन्ना छी, चिन्ना छी, नहि बात करै छै। बाबू खोदिया खोदिया हमरा से पूछै छथिन, झगड़ा तगड़ा तऽ नहि भेल छौ, कोनो बात तऽ नहि छी? 4 दिनके दिनमे की बात होतै? हँ, तऽ ई छुट्टी तुट्टी नहि होइत हेतनि से, लेकिन कनिआँसँ तऽ लोक हरदम बतियाइ छै। कोनो कामो रहै छै तऽ लोक आब तऽ देखै छियै इयरफोन लगेने रहै छै आ लगा कऽ लोक अपन बतियाइत रहै छै आ कामो करैत रहै नहि छै। फोन करै छै हमरा, हमरा से नहि गप करै छै। की भऽ गेलै हुनका से? किया ने गप करै की छथिन? जाने गेली। मालूम रहितियै तऽ हम हिनके से पूछतियै या हम ससुरके हम डाँट आ फटकार सुनैत रहितियै। देखियौ तऽ, अहाँके मोबाइल नहि यऽ? अहाँ किया ने फोन करै छियै? एकेटा मोबाइल छै, बाबूके दऽ के गेल छी। तऽ हुनका लगसँ लऽ लेब मोबाइल आ करबनि बात, कहबनि कनि कैलियै दिअ कए दिन मोबाइल। फोनो केलियै ने तऽ आवाज सुन लै या कहै कि रख, हम ड्यूटीमे छी, रख, हम खाना बनबै छी, रख, हम मार्केटमे छी। तऽ की गप करी? केना बजै छथिन? किछु तऽ भेल हेतनि, ताहि दुआरे ने नहि बात करै छथि, से कहू। आब दिलक बात तऽ अहीं बुझबै, उएह बुझथिन। तऽ एगो बात इहो कहि रहल छी, कहूँ हुनका मन पसन्द अहाँ नहि हेबै, ताहि दुआरे ओ बातचीत नहि करै छथि। बाबूके कहनाम पर शादी कऽ लेने होता बियाह अपन। तऽ पहिने बाजऽके चाहिए ने। ई चीज तऽ हमरो कहि के जा सकै छलखिन हेँ कि तो हमरा पसन्द नहि छै। बाबूके कहऽ पर जबरदस्ती हमरा हँ बियाह करा कतेकके देलकै। इहो रहै छै जे माय बापके दबावसँ अपन बियाह कऽ लेलक आ अपना मनसँ ओकरा मन लायक नहि भेल, सेहो रहै छै। तऽ ओहि आदमीके जादा लाइक नहि केलक अपन, बुझलियै? एनामे तऽ दीदी हमर जिंदगी तबाह भऽ तऽ जायत। ई तऽ तबाह हेबे करत। तब तऽ हुनका पहिले कहबाक चाही जे हमरा नहि ई पसन्द यऽ, हमरा दोसर लड़की खोजि कऽ बियाह कऽ दिअ, से कहू। तऽ नहि अहाँके जिंदगी नर्क होइत, नहि हुनकर जिंदगी नर्क होइतै, नहि से कहू? बाबू बेरी बेरी हमरे से पूछै छथिन, किया नहि गप करै छौ, छोड़ाबो नहि करै छी, साल लाब लागऽ वाला छी ने। अरे, तऽ हुनका अहाँके सास नहि ने अछि? कोनो बात होइतै तऽ अपना घरवालीके कहितथिन, तऽ ओ ककरा कहथिन से कहू पहिले? तऽ अहीँके ने कहता, अहीँके ने पूछता जे की भेलै, नहि भेलै से। आँय, ककरा कहथिन? सबके होइ छै कि नहि जे बेटा पुतोहु घरमे या कनि बतियात खोतियात, बेटासँ लोकके पोता होइ छै, पोती होइ छै, भरि घर भरै छै, परिवार बढ़ै छै, से पहिले कहू? आँय, आ ओ बेचारा साल भरि भऽ गेलै आ कहै छियै बातोचीत नहि करैया, तऽ हमरा तऽ बुझाइया अहाँ नहिए पसन्द छियै हुनका, मन लायक नहि छियै, ताहि दुआरे ओ अपन नहि बातचीत करै छथि। की जाने गेली। बुझलियै? कहूँ हेता तऽ ओम्हरे अपन बियाह दान करता। एकटा एहनो रहै छै, घरो पर रहै छै, बाहरोमे लोक अपन रखै छै, से कहू? की छै, नहि छै, से तऽ हुनके आत्मा जानतै ने। वएह ने। हँ, हुनके आत्मा जनतै। अहाँ कहि रहल छियै जे हम किछु नहि देखै छियै, तऽ आब एहिमे की कहू, से कहू पहिले। अहाँके उल्टी से भऽ गेलै, दबाइ अपन खायब, बुझलियै? मंगा लेबै। हँ, मंगा लेब। अबै छथि ने काका तऽ कहबनि जे की कहै छै, आनि देता दबाइ। हम जाइ छी, हमरा काम अछि घरमे। अहीं दुआरे हम एली, कहलियै जा कऽ बातचीत। आ एली तऽ देखै छी अहाँके तऽ तबियत खराब यऽ, बुझलियै? रहब बढ़िआँसँ। ठीक। आब सब हमरा कहऽ लागल, ई बात छह देखियौ। किया बेटा चलि आ गेल? सुनत, हिनके खोजै छलियनि, बुझलखिन? अभी हिनके घरसँ आबि रहल छी। हमरा एहिठाम गेल? हँ, हिनके एहिठिन गेल छलियनि। अच्छा अच्छा, नहि, अहिना बुझलखिन? अबैत जाइत रह। हँ, कनिया असगर एक अङ्गनामे रहै छै, हम तऽ निकलि जाइ छी एम्हर ओम्हर कतहु टहलऽके लेल। कते काल हम घरमे बैसल रही। ओ तऽ बुझलियै, मर्द पुरुष छथिन तऽ बाहरे भीतर जाइ छै, लेकिन एगो बात कहि रहल छियनि, बुझलखिन? हम गेलियै ने तऽ हिनकर कनिया उल्टी करै छलनि, बुझलखिन? उल्टी एहिना लोक करै छै? हमरा सबके कहाँ एना उल्टी होइया? उल्टी एना होइ छै, लोकके बच्चा पेटमे रहै छै तखन उल्टी होइ छै, बुझलखिन? बाप रे बा, हे, दिमाग तिमाग खराब भऽ गेला तोहर? दिमाग दिमाग की खराब एहि भऽ गेलै? अङ्गना गेल छल? आँय? एहि अङ्गना गेल छल? एहि लए कथी अंगना गेल आँय? छियै? देखलियै ने से कहलियै ने, 2-3 दिन से कहै छल हमरा हे, उल्टी होइया। तऽ उल्टी बुझलखिन? उल्टी होइ छै, उल्टी भऽ होइ छै। सकै छै तऽ। अनपच भऽ गेल कहै हेतै। छनि माथा सेहो, माथा सेहो घुमैया, बुझलखिन? जे माथो घुमै छै। हे, तऽ उल्टी बच्चा रहै छै पेटमे तखने उल्टी होइ छै, आँय? तऽ तखन नहि उल्टी होइ छै तऽ कखन उल्टी होइ छै? हमरा सबके नहि धिया पुता भेल है? हमरा सबके नहि अथी भेल है, से पहिले कहत ने। बाप रे हैं? बाप। हम सब नहि हे। बुझै छै, बाल बच्चेदार आदमी नहि छी? मतलब उल्टी के निसंतानी मतलब छै जे बना लै छी पेट में की? बच्चा छै। तऽ नहि। आँय, हमरा उल्टी बेटा तऽ है, हमरा बेटा के बियाह मात्र 4 दिन भेल। बेटा चारि दिन हमर भेल। कहलक जे मालिक हमरा फोन कर रहलक इमरजेंसी भऽ गेल, छौड़ा भागल चलि गेलै। आँय, आ 4 दिनमे बच्चा भऽ गेलै, 4 दिनमे बच्चा पेटमे रहि गेलै। बच्चा जे पेट बात में से 4 दिन में रह आँय? गेलै, 10 दिन में रह गेलै, सही ना जानती नहीं हेतन तऽ जे दोसर वाला जानतै। हेतन। नहीं बुझलखिन देखो ना? तो हमरा नहीं, बेटा परिवार वाला नहीं हेतन। हमरा बेटा इज्जत के पर गेलो तऽ दिन 1 साल भऽ गेलन। हमरा इज्जत पर आँच नहीं आब अथी करब, बुझल ना? कथी आँच नहीं लगाबै आँय? इज्जत पर? जे देखै छियनि दाग से कहै लगबै छियनि। छै दाग जे दाग देखै कथी छथिन। लगाबै छनि? दाग तऽ हे खुद लागै हे छनि हे हिनका घरमे। तोरा एहि आँय? दुआरे अंगना घर में जाइ छहक? अंगना घर में नहीं, अंगना घर में दोसर जाइ के छै अंगना तऽ घर में लोक ही ले जाइ छहक। दोसर अंगना घर में कहाँ? दोसर अंगना घर में जाइ छै तऽ ककरो सब सब बेटी पुतोह के आँय? उल्टी होइत रहै छै, सबके बाप उल्टी होइत रे रहै बाप, छै। तोरा आँय? सन औरत यदि रहतै तोरा ना, सन औरत हाँ, रहतै तऽ तोरा सन औरत अखन रहतै। सुनाओ तऽ अभी हम ही कहलियै ना, थोड़े दिन के बाद में गांव समाजक लोग जे थूकतन ना, हाँ। आ एतबे सब कहतन जे घंटी बुढ़वा के ए, पोता हेतै, पोती हेतै, कहलकै छठियार जे मनेतै तऽ नीक लागतै। दोसर वाला कहलकै जन्मायल थूकतै। घर आ अथी बढ़ल हाँ। घर आ जन्मायल बेटा हाँ, के हाँ। कोइ पाबै छै। नहीं, नहीं, एहि दुआरे ओकरा तऽ बेटा पेटमे लायक बच्चा नहि छै, करै नहि छन। हर्षल लऽ कऽ नहि आयल छै। हर्षल लऽ कऽ आयले छन। कहलकै, ताहि नहि दुआरे तऽ हर्षल लऽ बेटा कऽ आयल लायक नहि छै। करै छन पुतोहु के। खबरदार जे, बातचीत हे नहि हमरा करै छन, ओ बेचारा बुझै छै, ज्ञानी छै, ए, पढ़ल लिखल लोक छै। पहिने पहिने आँय? लेबर में काज करै छलै, अखन नहि। बेटा हमर सुपरवाइजर भऽ गेल छै। सुपरवाइजर भऽ गेल आँय? छै कि नहि तऽ ज्ञान छै तखन ने भेल छै, ताहि दुआरे ने ज्ञान फोन तोन छै। करै छन, सब बुझलथुन। बेटा पुतोहु से बात करै छन? हैं? नहि करै छन नहि बात? करै छै, नहि करै छै, ओकरा काज के काज के झंझट काज छै, के हिनका से समय नहि बतियाय भेटै लए नहि छै। काज रहै छै, आँय? ओकरा से बतिया लोक तऽ कनिया से हमरो तऽ से कल कल पर बतियाइ छै, हमरो मिनट से मिनट 2 पर मिनट बतियाइ गप छै। करै छै। आँय? हेडफोन लोक लगेने रहै छै, ब्लूटूथ लगेने रहै छै, हरदम बतियातो रहै छै, लोक काजो करैत रहै छै। काजो से पहिले करैत कहू। रहै छै। आँय? एक अच्छा, ओ दिन बेचारा अंगना बात तक गेल, नहि करै एक छै। दिन अंगना गेल आ एब लगा देलक, उल्टी भेलैया, नहि, फल्ले के तऽ उल्टी भेलै। हन तऽ नहि कहबै। आँय? झूठ कहै छियनि? जाकऽ पुछथुन गा, हम झूठ हमर एकटा बात झूठ नहि लागै नहि छनि? ककरो एकटा जे पातर पैखाना भऽ जेतै हाँ। तऽ कहतै कि हैजे भऽ गेलै जा ओकरा। हेजा किया हेतै? ओ तऽ पेट खराब भऽ जाइ है पेट लोकके। खराब भऽ जाइ आँय? छै ओकरा, तऽ तहिना ओकरा गैस तैस भऽ गेल हेतै, गैस नहि अनपच बनल भऽ छनि गेल सुनत हेतै। काका, सही बात आँय? कहै छियनि। ओहि चीज के ई अथी कयल करत, बुझलखिन? आ पता कऽ कऽ हमरा कहिया जे ई हमरा झूठ कहैया, बुझलखिन ने? हिनका कनिया के बच्चा छनि पेट में, सही कहि रहल ए, छियनि। पेट में बच्चा हाँ। छै, उल्टी के सुनि के देखलकै या डॉक्टर छै बड़का, अरे उल्टी के गाम हम के किया बड़का सुनबै? डॉक्टर। उल्टी के सुनत गा ई, बुझलखिन ने? अरे दोसर जा- वाला पाप पालत जा ई, ना। हम किया पालब? हम तऽ जाइते छी, हम तऽ जेबे करब, कहलकै। लेकिन एहन अन्याय नहि गाँव घर में संस्कार ही नहि कयल करू, से कह दै छियनि। कनिया कने की बात छै? ई उल्टी अहाँके होइए, की बात छै? मन खराब अछि? मन खराब अछि? नहि बाबू। तऽ जब मन नहि खराब अछि तऽ उल्टी ओना तऽ नहि होइ छै। ई दोसरे मन खराब छै। की की मन खराब छै? हमरा लोकसभ कहि रहल अछि ई बात। अङ्गनामे कोइ आयल छलैए? के आयल छलह हँ? चुगली काकी आयल छलखिन। चुगली काकी आयल छलैए, ओकरो सामनेमे उल्टी भेल छलह हँ? आँय, अखन हमरा भेँट भेल छल, हमरा की नहि की कहलक हँ ओ, तखनेसँ हमरा दिमाग घुमि रहल अछि, हमरा विश्वास नहि भेल, हम ओकरासँ झगड़ा कऽ लेलहुँ। हम ओकरा कहलियै ई सब बात नहि छै, भऽ सकै छै गैस भऽ गेल हेतै, अनपच भऽ गेल हेतै। बात की छै? कथीके कथीके उल्टी छै ई? सच सच बताबऽ। हम एते दिन तोरा बेटी जकाँ बुझलियऽ, बुझलियऽ ने? एखनो बुझै छियऽ। की बात छै? कोनो बीमारी छऽ? कोनो बात छै? या जे हमरा ओ कहलक चुगली से बात छै, से हमरा बताबऽ, से बताबऽ की बात छै से। हम हुनका किछो नहि कहलियै, लेकिन बाबू हम माय बनऽ वाला छी। बाप रे बाप, माय बनबऽ छा? ए, हमर बेटा के बियाह भेला मात्र 4 दिन भेल, तऽ 4 दिनके अन्दरमे तू माय बनि गेल हक? 4 दिन रहलै बेटा तहीमे? सच सच कहिया, ओहि दिन ओ आयल छलह चुगली काकी, तहू दिन तोरा उल्टी भेला? हमरा विश्वास नहि भेल। हमरा बहुत किछु कहलक ओ, हमरा जेहन जेहन बात ओ चुगली कहलक, होइ छल जे ओकरा डरेटी पकड़ि कऽ चापि दिअ ओहिठाम। हँ, कि हमरा खानदान पर, हमरा इज्जत पर ई दाग लगबै लए चाहैए। हम ओकरा बातके नहि मानलियै। आइ हम एलहुँ, हमरा सामनेमे तू उल्टी केलक, हमहूँ बुझै छियै। आ के एहि अवस्थामे कोन कारणसँ उल्टी होइ छै तऽ हमरा सच सच बताबऽ ई बच्चा जे तोरा पेटमे छऽ से हमर बेटावला छऽ आ कि कोनो दोसरके सङ्गे तोरा चक्कर छलऽ तक्कर छै हिनका बेटा वाला छै। हमर बेटावला छै? हँ। अरे हमर बेटा 4 दिन रहलै ताहिमे हमर बेटावला केना भऽ गेलै? सच कहै छह? सच बजै छ ने? तऽ सच रह तऽ झूठ बजबै? हिनका बेटा वाला छै तऽ की कहियै दोसर वाला? विश्वास तऽ हमरा नहि होइए। एकटा करऽ तऽ तू अपन मायके लगा कऽ शपथ खा तऽ कि हम सच बजै छी, हमर माय मरि जाय, हमरा पेटमे जे बच्चा अइ से अहीँके बेटावला छै। माय क्रिया हम किया खइयै? अरे बा, साँचमे आँच कथीके छै? कोनो यदि हमर बेटावला हम छ माय क्रिया नहि खबै, हिनका बेटे वाला धिया पुता छै। यानी माय क्रिया नहि खेबहक, छै हमर बेटावला, यानी दोसरोके हेतै तऽ हम अपना हमर बेटापर दोष दऽ देबहक कि बियाह कऽ लेलियै तऽ आब ओकरे बच्चा हमरा पेटमे छै। तू हमरा एखनो सच बता दऽ। अखन तक तोरा संगे हम एकदम प्रेमसँ आबि रहल छियै, बात कऽ रहल छियै। ककर छै एखनो बताबऽ। मायके शपथ नहि खेबहक। कहलियै ने हिनका बेटा वाला छै। हमर बेटावला छै? हमर बेटावला छै? हे, हमर बेटावला छै? हे, 4 दिन, 4 दिन, 4 दिन, हे, 4 दिनमे हमर बेटा जे नवका नवका छौड़ा सब बियाह करै छै, हे, 2 2 महीना घरवालीके छोड़ि कऽ केवाड़ तक नहि खोलै छै, घरसँ बहरै नहि छै, 4 दिनमे हमर बेटा बाहर चलि गेल। हैं, हम कहलियै रे बौआ, की बात छै? तऽ मालिक फोन केलक तैँ जा रहल छी, इमरजेंसी भऽ गेलै। सारके सेनामे जे काज करै छै ने, ओकरो जे इमरजेंसी रहै छै, हँ, तऽ एते जल्दी नहि जाइ छै। आँय, हमर बेटा छोट मोट नौकरी करैए, 4 दिनमे चलि गेलै। आँय, हमर बेटावला छै? हे, सच सच बताबऽ, सच सच बताबऽ, ककरवला छै? आब हमरा शक भऽ गेल, हमर बेटाके तऽ नहि भऽ सकलैए। हमरा नैहरा वाला छै। हम ककरो से प्रेम करै छलियै, ओकरा से हमर माय बाप शादी बियाह नहि केलकै, कियाकि हमरा पेट में धिया पुता भऽ गेल रहे। इज्जत पकड़तियै, ताहि दुआरे जल्दीबाजी में हिनका बेटा से हमरा बियाह कऽ देलकै, लेकिन प्रेम हम ओकरे से करैत रहियै। यानी प्रेम तू दोसरसँ करै छलहक हँ, बियाहसँ पहिने तोरा दुनूमे जे छै से मतलब भेलऽ आ ओहिसँ बच्चा ठहरि गेल आ हमरा बेटाके माथ पर के थोपि देलक। है तऽ एकटा कह, तू यदि दोसरसँ प्रेम करै छलहक तऽ फेर माय बापके मना किया केलक? माय बहुत मना किया मना नहि केलक? केलिए, जबरदस्ती हमर बियाह करा देलकै हिनका बेटा से। यानी दोसर के जे चीज छै से हमरा माथ पर के धऽ देलक तोहर माय बाप। हम नहि करऽ चाहैत रहियै। जबरदस्ती हमर बियाह कयल गेल। वएह हमर बेटा जे छै से चलि गेल 4 दिनमे, हैं, आ तोरासँ गप तक करनाइ बिसरि गेल। हैं, लोकसभ कहै छल, हम विश्वास नहि करै छलियै हँ। सुनह, यदि जकरा जकर बच्चा तोरा पेटमे छह ने, असली बाप ओकर उएह टा हेतै। ताहि लऽ कऽ हम एहन औरतके घरमे नहि राखि सकलहुँ हँ। तू अपन बोरिया बिस्तर लऽ आ चलि जा माय बाप लग, बुझलक? आ कहियक कि हम जकरासँ प्रेम करै छी, जकर बच्चा हमरा पेटमे अछि, हमरा जबरदस्ती कऽ देला ने, हम ओकरे सङ्गे रहबो। हमरा तरफसँ तू फ्री छ। तू निकला घरसँ, घरसँ निकला। बाप रे बाप, आँय, अखन तऽ एके दूटा आदमी कहलक हँ, सौँसे समाजके जे पता चलतै आ कि घंटी लाल जे बेटाके बियाह केलकै हँ, ओहि कनियाके पेटमे बच्चा जे छै ओ नैहरेसँ लऽ के एलै, लोक हमरा की कहत? हमरा जीबऽ दे, हम तऽ बाबू, जीते रहऽ दे तू फाँसी ने। पर छै। रह देबऽ, हे, रह देबऽ तोरा, हँ, रह रह देबऽ, रह देबऽ, हे, घरसँ घरसँ निकल, निकल घरसँ। जेहन केलको माय बाप ने जानतो माय बाप। हे, जो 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 ने, जो ने, जो ने भीतर, जो ने भीतर। सम्हाला, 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 जल्दी ला, जल्दी ला। बाप रे बा, हो बाबू, इज्जत बचा कऽ रखने छलहुँ हँ। सम्पत्ति नहि अरजलहुँ, इज्जत अरजलहुँ। जब हर जाइ छलहुँ, घंटी काका प्रणाम, घंटी काका आउ, लोकके दरवाजा पर बैसै छलहुँ हँ। हम दोसरके कहै छलियै हँ, चल निकल एहिठामसँ, निकल निकल, हमरा बेटाके जिंदगी बर्बाद, हमरा बेटाके जिंदगी बर्बाद, निकल, जो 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 जो। हँ, बुझबै 4 दिनका मेहमान छलै हँ, कतहुसँ भूलल भटकल आयल छलै हँ।